ला आ तब जे कनि बाहर सोहारि लिहा बढ़िया से। होती। हाँ। ये लबकी काकी। हाँ। मगर जे कहू जहिया से यहाँ जे एलियै तऽ ई घर के सवारि देलियै। पुरनकी काकी जे मरलै तऽ ई घर तऽ बेघर भऽ गेलै। काका पागल जकाँ करै दिन राति आ पिफी रहै छोटे। आ जहिया से जे यहाँ एलियै बियाह करा के ये घर में, बाप रे कते नीक भऽ गेलै ई घर। कथी कहिया अपना जनतव्य एलियै कहलियै कथी जे उजरल घर के सम्हारि। औरत के तऽ ई लक्षणे होइ है, जे घर में औरत नहीं ते घर घर नहीं होइ। ताहि चलते हम बियाह के लिए अपना जनतव्य चाहे छी मरि मरि कऽ जे करी सब चीज हम अपना ली, जेना सब चीज के सम्हारि कऽ रखने छियै तेना बेटो के हम अपन बना ली। कते मानै छियै हम ओहि बेटा के, लेकिन पिपी हमरा एक पाई के नहीं कुदानी। ओकरा बुद्धि अकिल है भऽ गेल, कथी है दिमाग में कथी नहीं। कहै छै बेटा रो हम माय छी, हमरा सब बेजुते काम सब करै, बड़ दुख लगैया कनिया। आइ पूरे जिंदगी हम ओकरा पर सौंपि देलियै। कहू ने दोसर ठमन बियाह भेल रहै, दोसर जगह पर रहै, आइ हमरो एकटा घर छूटि गेल तब ने हम एहिठमन आबि कऽ सम्हारि कऽ थेथ मारि कऽ रहलियै। हाँ काकी, आब अहीं समझैयौ बुझैयौ, नहि अहाँ नीक बुझैयौ। जकाँ रखबै ने तऽ ओ रहतै, सब बात मानतै अहाँके। अहाँके कको कहै जे यहाँ रहबै कनि दिनमे बेटा बुझि जायत। से काकी अभी तक बौआ अरे ई कथी करै छै बेटा? हे, हमरा बौआ नहि कह। अरे माय छियौ तऽ बौआ नहि कहियौ तऽ कथी कहियौ तोरा? तू हमर माय? तोरा बाप से छियौ बियाह केने तऽ हम तोहर माय नहि भेलियौ? हाँ, तू हमर बाप के बाऊ छै। हमर माथार छलै से मरि गेलै, बुझली ने? तू नहि छै हमर माय। देखी देखी तऽ ये फिफी ओना पागल जकाँ कैला करै छै आँय? ओ तऽ अहाँके माइए हबे नहि? अहाँ अपन काम से मात्र मतलब राखू। काम करे आयल छी तऽ काम करू। आ सुन ले तू कान खोल के, घर में आयल छै तऽ घर के काम कर, अपन से मात्र मतलब राख, हमरा से मतलब नहीं राख। कैला? तोरा जे मन हो से कर, हम अपन कतू करू घर में। तू हमर बेटा छै, कुछ बीत जते तोरा नहीं हम अलग होबा देबो। किन्नो नहीं, किन्नो नहीं, हम तोहर बेटा छियौ। तू सौतेली मतार छै, सौतेलिए मतार रहबे। देखी तऽ, देखी तऽ अरे केना कथी बजलै। देखै छै कनिया, छाती फट छै। आइ रौ, बाप के कहै छौ तऽ बाप नहीं पति आयु। आँय देख बेटा हे, अच्छा ठीक है, अच्छा ठीक है, हम तोहर बापे के बहू छी भेलै, लेकिन हमर बात तऽ करबे ने, हम तोरा भलाइए ला। कहिया तोहर बात करियो? तू के छै हमर? अपन काम से मात्र मतलब राख। कथी कही कनिया, किछु नहि फुरैया हमरा। कतबो चाहै छियै जे नीकसँ भोरो खन के बात नहि करत। रातिमे खाना बना देबै, खाइ लए धऽ देबै तऽ फेंक देत, आ भूख लगतै तऽ अपनेसँ खाइ लए जायत। काकी अभी तऽ बच्चा है, धीरे धीरे सब बुझि जेतै। ओ बच्चा है जे रंग बिरंग के नशा करै है, आ ओकरा बाप के जे फोन करबी विदेश में तऽ कहतै कथी जे नहि सम्हारू सम्हारू, अहाँ ओहि लए छी घर सम्हारब। हे भगवान, केहन भऽ गेलै फिफी? पहिने देखता मतार के बात कते मानै छलैया, आब ई मतार जहिया से अयलै तहिया से तऽ साफे नहि गुदानी। आइ दीदी, पहिने अपना सब पिप्पी के कोनो चीज कहै छल तऽ भटसानी कऽ दै छलै, लेकिन आब हमरा डर होइ हब। कैला? आब तऽ ओकर सौतेली मतार चलि एली नहि तऽ कोनो जे अपना सबके काम नहि कऽ देत तब। ठीके कहै छ कनिया हे। बाप रे, हम तऽ जे कहै छी पिप्पी के जी हजूरी में रहै छी, एकोटा बात हमर नहि टारी जहिया से ओकर मतारि मरलै तहिया से। लेकिन सतमा मतारि तऽ सतमे मतारि होइ छै ने। ये दीदी, हम कथी कहै छियै, अहाँ ने ओकरा ओकरा मतारि के भड़काउ, नहि तऽ ई अपना सबके बात नहि करत, अपना सबके हाथ से पिफी निकलि जायत। भन्ने तू हमरा कहला, हमहूँ आब अपन दिमाग चलबै। पिफी चाही कनिया। पिफी बौआ। हाँ भौजी। एम्हर आउ। हाँ हाँ भौजी। बैसू ना बौआ। कहू ना। बैसू ना। कैला ना मुँह कान सुखैने छी गदैया, खैलिए पीलिए नहि? आँय खेबै केना, टाइम पर खाना बनौते तब ने खेबै। केना बना के दे? सतमा मतार कोनो अपन भेलैया? उहे तऽ हमरा तऽ बुझाइ कि हमरा घर में मारे लागी हमर बाप दोसर बियाह केलकै। कोन जरूरी रहे बियाह करऽ के? आँय नहीं नहीं, जकरा बेटा रहे काल्हि के दिन में पुतोहु चलि एतै। हम सब छिपते छी बौआ, ये कहियो कुदाया कैलिए माय मरल तहिया से? हम कहियो कहली कतू भौजी? देव छी आ बेटो से बढ़ि के अहाँके मानै छी, लेकिन ऊ नागिन है नागिन, डसि लेत एक दिन देखबै। तऽ हँ, हमहूँ तेहने आदमी छियै, डसू दै वाला नहि छियै। हाँ बौआ, ये उ जाके दुलार करल ओकरा से झझके के बाजब, ओकरा से नहीं बेसी मेल राखब। हे, कोनो चीज के अहाँके दिक्कत नहीं, अहाँके भौजी है ने, कुछो होए तऽ दौड़ के भौजी लए चलि आबी अहीं के घरे। लेकिन एगो बात कहब पीपी, ओकरा जे काल्हि के दिन में धिया पुता भऽ गेलै तऽ अहाँके रास्ता से हटाबऽ चाहत उ। अहाँ काँट छी ने ओकरा लेल? सतमा कोनो अपन भेलै, सतमा सौतेली। अच्छा ठीक है भौजी, तऽ हम जाइ छी अभी। होते जा, हे साँझ में अहिया खा लिअ, हम खाना बना देबै। ठीक है। आबि पिफिया। होते। देखलह कनिया, पीपी हमर छोड़ि के ओकर होय वाला ना है। आ होहू नहीं देब कहियो अहाँ ना। एकटा बात कहू? कहू। उ जे हगना काका के नहीं की कनिया है? हाँ। हमरा उ आदमी बड़ ठीक बुझाइया। बड़ ठीक बुझाए, सोतैली मताई रहै ने भागा पीपी के। देखबै कहियो जान ल लेती पीपी के। पीपी के जान केना लेतै भागा? तो उ पीपीया खराब है एक नंबर के। खराब है उ ये। भाईजी, केना छियै? आ ये पीपी, अहाँ फेर से नशा कऽ लेलियै? हाँ, नशा क्या लिएगा, गम से नशा के लिए। कथी के गम? माई के गम। आ उ घर में से के हबा? वो त माइए हबा नहीं? नहीं, वो हमर बाप के बहू है, हमर सतोली मताए है। ये लाज नहीं लगे ओना बजै छी ताई? कैला लाज लगतै? ये अहूँ केहन आदमी छी? ओकरा माय जकाँ मानतै तऽ ओहे ओकरा बेटा बेटा करैत रही हरदम नहीं? जे जन्म दै से मात्रे माय हाँ। बनि सकै, बुझलियै? दोसरे नहि बनि हाँ, सकै। जे बात कहू भौजी, बड़ी टंच लागे छै दुनू। हे, मारब थप्पड़ नहीं, मुंह उल्टा देब अखिनते हम। ओना नहि बाजी बौआ, अखन नशा में छी, जाउ घरे सुति रहू ग। ए, ओहि घर में के एते सुतेला? वहीं के हमरा तऽ घरे में जाय के नहीं मन करे, मुँहे देखे के नहीं मन करे। ठीक है, जाउ नीक से जायब, गिर पड़ब निकल। नहीं कतौ गिरबै। उ रही ओकरा बेटा बेटा करता ई रहत कर हमरा बाप के बहू है, बहू है या ना हो ना। तोरा तऽ नहीं हम बहू कहलियौ ने? आँय बोल, तोरा तऽ नहीं कहलियौ ने? हे, हमरा ला बेसी नहीं जमाउ, नहीं तऽ मारब थप्पड़। ए! अगला पार्टी वाला। अपने ही आदमी ही खराब। ए, दोसर के खराब बनबै ला चाहे भौजी, उहे तऽ या परदेस गेलै, हमारा ने अपन बुझलकै। सोनो हो पियावा, घर के स्वर्ग सन हम बनेबै रे की। पूरे खेत पथार सब चिन्ह लेली अपन, कोन खेत है, कोन खेत रोपायल, कोन नहीं रोपायल। हमरा लऽ दऽ कऽ एके गो टेंशन, हमर बेटा कहिया बुझतै? हमर बेटा यदि मानि जाओ। ये काकी, कतऽ खेत लगेल छलियै? हाँ, ओन्हिए से एलियै कनिया। हे, अपन नहि छलैया, बिरार छलैया से अखन ओहिना देखै छै, बिया छलै एक मुट्ठी, बकरी ला काटि लेलियै, कहलियै जाइ छी। अरे काकी। हाँ। अहाँ अपना बेटाके कोन कोन समझाबै छियै? कथी भेल कनिया? अहाँ ओते मान दान करै छियै आ उ सब ला अहाँ दिया कहै बोलो हमरा बाप के बहू है एना ओना, आ उहे बात जे हम समझेलियै तऽ हमरा कहै छलै कथी तू हमर बहू छ से हमरा बीचमे बजै छै। कनिया हे, दिल पर तू दुख नहि मानब, धिया पुता है, कथी कहब? हमरा सब दिन गारि पर हमरा कहैया तू माय नहि छै, तो बाप के बहू छै। आब कथी करबै? बच्चा के दिमाग अतै तऽ अपने बुझतै। से तऽ बुझलियै, बच्चा है, माछ भरि दिन रही नशा में बौआइत आ सबके जे एना कहतै तऽ ठीक बात नहि है नै? ओकर बाप नहि पतियाइ है। बाप कहै जे अखनी तो सम्हारि कऽ राख, आइ अबै छी आ नहि बिगड़ल रहलै तऽ ओकरा पाँति पाँति तकबै। हमरा माया लगैया, केना बच्चा के मारतै, की कहै छै? लोक कहै सौतेली माय, सौतेली माय है, लेकिन अहाँ ओकरा लागे एते करै छै, उ तऽ बुझबे नहि करै। छोड़ि दियौ, लोक कहै कहै है। कनिया, ओकरा साथे हम माफी मंगै छियै। होतै, जाउ। कुछो नहि कहियै हौ ओकरा। समझा देबै, जाउ। कथी कहै छै? सब अबैया हमरे कहल आ बेटा हमरे नहि सुनैया। अथी दीपक, बढ़िया से मोटर बना दा, बुझला? देख छ, बेरी बेरी खराब भऽ जाइ है। अखार महीना है के केकर मांगि के लाउ? एना कर ना, मोटर ऐसे ल जो ठीक करा के आ फेर से इंडा में डुबा दी, तब और बेसी दिन चलतू। ए, बहरा में रहे। हाँ। कथी बोल। कहै छी? कथी भेलो? कथी करै छी? चार भेलो तोरा, कथी से बोलना? हमरा नहि कथी भेल। आइ रो। आ? आइ फेरो दारू पी लिया। दारू के पीते सार, गाजा रहबे कर दे, दारू के ला पीबे? अरे सार पागल कहीं के नहीं। हाँ। हैं, लोग दिन पर दिन सुधरल जाय, तू और बिगड़ल जाय छै। बिगड़ू ने तऽ कथी करू? सुधैरे सुधैरे के कथी भऽ जाय? उहे तऽ आइ ने काल्हि मरबे करबै, तऽ बढ़िआँ पिए के मरबे। अरो तोर माइयो ने कुछो कहे हौ? हे चुप, उ हमर मताय ने। हाँ। उ हमर बाप के बहू है, हमर सतवा मताय। अरे सार पागल कहीं के, सतवा मतार मतार नहीं होय है। ना, हम मताय नहीं मानै छी। सार कथी के तोरा कीड़ा कटने उसे नहीं जाने। दीपक। हाँ। एहि लऽ के जे मारते तऽ आदमी मरि जेतै। मरि जेतै, ला ना चेक करै छियौ। सार कहीं के तोरा उ फूल बुझाय हौ जे नहीं मारते, हथौड़ी हथौड़ी मारि देबही कपार फाटि के तू मरि जेबे। अच्छा ठीक, एक मिनट ट्राई करबै। आ ई कथी बनबै छी? आँखिमे कथी भेल? दमकल दमकल। अच्छा दमकल। हाँ। दमकल है कि चार मोटर है? मोटरो नहि कहलक। कते सुन्दर लगै छै बुआरा। एगो बात कहू? हाँ दाइ। पढ़ै छी? हाँ दाइ, बड़ पढ़ै छियौ। पढ़ै छी ने? हाँ। स्कूल जाइ छियै? सब दिन जाइ छी दाइ। अच्छा खाना खैले? हाँ खेलियौ दाइ, देखा के एलहुँ। नहि खाइके मन है तऽ बेटा ला छलियै रखने, आ ओछरा नहि खेतै। कहू ने, नीक नीक बना दै छी, हमरा बड़ शौक लगै, हमर बच्चाके हम दुलार करती, खियती पियती। नहि दाइ, अभी तक खा के एलै जस्ट। तऽ कैला नहि अबै छियै घरे? देखै छी कोइ नहि रहैए, अकेले पूरा करऽ पड़ैए। काज करऽ वालीके कहै छियै जे कोनो काम टहल करऽ के कर। अरे परनीत। हाँ माँ। काज कर छै? अखिनते एलैए। दाइ लग छी माइ गे। चल अपना घरे। कैला, कथी भेल से? दाइ लग छै मारिया। कैला एना बजै छ कनिया है? पिप्पी के बिगाड़ के दरपिया गजपिया सिगरेट धुके वाला बना देलकै। के हम? से हमरा बेटा के नहीं बिगाड़ देत। के हम? त के? केहन बात बजै छ कनिया, भगवान जानी। हे बच्चा लागी तब तक मन अकुल लेता है, कहै छै हमर बेटा है, हमर बेटा है। जखने जाइ छियै पकड़ऽ ला तऽ भगैया, हमरा माय नहि मानी। कथी? जहिया से अहाँ एहि घर में अयली तहिया से ओकर भविष्य खराब भ गेलै। नहीं तऽ उहे पिपी चहिती छलै भरि टोला के, सबके काम धंधा करै छलै, एते नीक इंसान छलै, आ से आइ उ नशा में धुत रहै छै अहाँ के चलते, बुझली? नहीं आई है से हम कहि दै छियौ, तहूँ ओहने भऽ बड़ जेबै। बढ़िआँ दाइ। चल। यै। हमरा चक्कर में ओ बिगड़ि गेलै। हाय, जकरा जते अपनाबऽ चाही, जकरा जते अपन बनबऽ चाही, आ ओ हमरे नहि मानै है तऽ हम कथी करी? कते बड़का कलंक भऽ गेल। अरे पिप्पी, ये ला अकेला बैठ के कथी करै छियै आँय? नहि कथी। कथी भेल गा? कुछो भेल गा? माय के बड याद अबै। ये बौआ, आब जे चलि गेलै तकरा जते याद करबै तऽ केना होतै? ओ तऽ जायवला छलै, चलि गेलै। आब जे घरमे हबे एक बेर तकरो पर भरोसा कऽ कऽ तऽ देखियौ। केना भरोसा करिए हम ओकरा पर? आँय, ओ हमर मतार नहि है, ओ सौतेली मतार है। के कहलक सौतेली मतार मतार नहीं होइए? उ तऽ अहाँ लागी दिन राति कनैत रहैए। हमरा लागी नहि कने है, ओ हमर बाप से बियाह केलकै हमर धन संपत्ति के लोभ से। अहाँके नहि विश्वास होइए नहि तऽ एक बेर घरे जाउ, आजमा लियौ, देखियौ उ अहाँ से कते प्यार करैए से अपने पता चलि जायत। आ हे, एना नहि दुखी हो, बुझली ने? अहाँके माय जायवला छल, चलि गेल। ओकरा आब सोचि सोचि के जाते अथी करबै तऽ केना जिंदगी जायत? खा लेते ना तऽ ठीक रहिते। बौआ रौ, बेटा, कथी भेल रौ बौआ? कह दे गए राधा राधा रे बौआ, रौ रौ, कते बड़का कलंक लागि जेतै रे बौआ। रौ, कथी भेल बोल न रौ। कथी गए, कथी कहले रे? अब डॉक्टर साहब दौड़े जा जाओ, अब कते बड़का कलंक लगा देलकै हमरा। माय पिप्पी या बौआ। कते आगे दे आगे, अपने चले चले, हमरा बौआ के रा होते गए। कथी भेलै? वो तो देखियो ना करे बौआ। ये कथी कर देली ओइ बच्चा के आइ? हम कुछो नहीं कलिया करिया, ये यकीन दे लिए बुझै देखलिए। छी, ओ अहाँके माय नहि मानै छल ने, ताहि दुआरे अहीं हो भी कुछो कहिने हो। हाँ काकी, हमरा देख के कुछो कह देलियै या। रे बाप रे बाप रे बौआ, रे बौआ, रे बौआ, बाज के कलंक नहीं लगा हमरा रे बेटा। अहाँके जन्मल है ई जे अहाँके बाँच के कलंक लागि जाय? देखबै माल नहीं रहे तैसने मत रहबै, लेकिन एकरा हम अपन बेटा मानै छियै। अब केकरा देख कर रहबै कनिया? एगो बात कह तऽ तो सब जे कहै छै, एकर बाप हमरा कहै जे बियाह कऽ के एलियै, एगो धिया पुता हम लेब, लेकिन हम कहलियै नहि, हम कैला लेब अपन, हमरा ई कान तोड़बे। हम ओहि चलते दे बाल बच्चा नहीं लेली। आब कहू, आब हम केना रहबै? हमरो सबके भरम टूट गेल काकी। हम सब कहै छलियै अहाँ सतमा मतारी छी, लेकिन नहीं, अहाँ सच में एकरा अपन बेटा मानै छियै। यौ केना रहबै? काका। ये पीपी ये रो बौआ, रो रो बौआ, रो पिपी, रो रो, कथी भेल रो? बोल रो रो बेटा, कथी भऽ गेल छौ? कथी भेल? बोल न, बोल न तो हमरा कत कथी होइया, कहू। हमरा कतू लेबै, हमरा तऽ गलती भऽ गेल, माफ कर दे। कथी बजै छ? हम तोरा नहि चिन्ह सकलियै। कथी होइ छै बेटा? सच बात कहै छियै। हमरा तरफ से तऽ माफी हो बेटा। कथी छलौ भऽ गेल तोरा? हमरा कतू ले भेल छलो, सब ही चढ़बै छलै हमरा, कहै छलै सतवा बताए सतवे होइए। हम तऽ सोचै छलै हमर बताए एगो बढ़ि गेल, फेर दोसर बताए गेल। हम तोरा माने ला बहुत प्रयास करै छलहुँ, लेकिन ई बीच बीच हमरा बड़ चढ़बै छलो। देखिए तो शांत रह, तो शांत रह। देखी, दुनिया चढ़वा वाला बहुते हुई, कनी अकेल बुद्ध कर ना। कही ना कि हमरा धिया पुता नहीं होय, कैले हम तोरा पास रख लिया, तो चले बिगड़ गेल। नहीं, आप पहले चले बिगड़ल। माफ कर दू हमरा, हम अहाँके नहीं चिन्ह सकली। सच में अहाँ अपनो माय से बढ़ के पीपी के मानै छियै। हमरे में गलती छलै, हम ही नहीं चिन्ह सकली अहाँके। ये काकी। अहाँ के जन्मल ऊ है, लेकिन जते अहाँ के ओकरा से प्यार होते से दोबर हमरा एकरा पर प्यार। हाँ हाँ, आइ अहाँ साबित कऽ देली। आइ दिन से केकरो नहीं, जे लोग कहे रे सतबा सतबा, गलत बात है। सब एक के रंग नहीं। कोई एकटा नाम घिनबै है तऽ दोसरो के पर ऊपर पड़े है। हम तेहन नहीं छी बेटा, तोरे चलते हम पूरा जिंदगी हम सौंप देने छी। ना ना भाई। ये काकी, अहाँ जे एहन काम कैलियै, अहाँ के बेटा के जे कोई एना चढ़ा देत तऽ ठीक लगत आँय? नहीं, हम सोची छली जे सतमा मतारी कोन ठीक कहूँ, एकरा किछु कह देतै ताहि दुआरे। यही बुझै छियै, कह देतै कुछो, ओकरा माया नहीं अपना बेटा प्रति। जाओ जाओ जाओ। दाइ तोरा से बेसी हमरा मानी छलै। जा, हमरा बाल बच्चा लए तते शौक छल लागल। गलती भऽ गेल, माफ कऽ देब। ठीक है, हमर बेटा वापस भऽ गेल, चल ओहिसँ पप्पी। बड़का खुशी हमरा कुछो नहीं। बेटा, दोसर कुछो कहै तोरा हम थोड़बे कहियो अवहेलना केलियौ हुआ? हे, आब दारू नशा नहीं करब, बुझलियै? नीक से रह। हम कतू नहीं नशा करब, सब छोड़ देब। चल, काल्हि के तोहर कंप्लेन हम बाप के केली। फोन लगा, हम कहि दै छियै हमर बेटा ठीक भऽ गेल। चल।